आइए बियाह तऽ हमरा से कऽ लेलियै आ गेलियै या हमर सासुर भेल ने अहाँके घर आ ओतऽ जे गेलियै से अहाँके बेटा लाठी लेके आ पुतोह हमरा मारऽ लए दौड़ल कहू तऽ हमर घर नहि यऽ उ हमर सएह नहि छी अहाँ आँ नया नया घाव छै ने तखन तऽ मोन गुसायल रहै छै तऽ ककरो के मारै छै दौड़ै छै अहाँके बेटा के पुतोह के ई मजाल अब धीरे- हम ओकर कहनो केनो भेली तऽ सतवा माय भेली ना आ हमरा लाठी लेके चलू ने खरेटलक। कोनो बात नहि धीरे धीरे पुरान भऽ जेतै फेर अपने घर रहतै की अब अहीं कहू हमरा नैहरा में अहाँ कए दिन रहबै लोग बियाह करै छै लड़की के बियाह होइ छै तऽ सासुर जाइ छै हँ आ अहाँ हमरा से बियाह केलियै तऽ अहाँ अपने सासुर जाइ अरे छी तामस पीत पर अहाँके भगा देलक है फेर तामस पीत शांत भऽ जेतै तऽ फेर अपने घर रहतै ने तऽ चलू कहुना कऽ के तऽ भैया भौजी के मनेबे करबै दू चारि छओ महीना भऽ जेतै ने तऽ फेर गुस्सा शांत भऽ जेतै तऽ आ ये दू चारि छओ महीना एतऽ बैसल रहबै कमा के देबै ने तऽ अरे अहाँके किछु दिन एतऽ छोड़ि देब हम ओतऽ जेबै तऽ हम शांत कऽ देबै एकर बाद अहाँके लऽ चलब हम हमरा लऽ चलबै हम घर लऽ जायब की हँ हम घर जेबै तकरा बाद ओकरा बतेबै हाँ, हाँ। ओ धोछी के जलमन अहाँके पुतोहिया जे बाप रे बाप चकला लेके हमरा मारऽ लए अखन दौड़लक किछु नहि बाजऽ के हमर छै। घर नहि यऽ उ। जहन घर में रहऽ लगबै तऽ जे मन हेतै से करब बुझलियै ने रुकू ने एक बार घर में ढुका दियौ ने तकरा बाद हम ओकरा बतेबै हाँ बाप रे बाप यौ बुढ़बाक लाल छी यौ यौ बुढ़बाक लाल आबि गेलियै यो जन पिट्टा कतऽ दिना छै घुसियाल हमरा तऽ ई दुनू छौड़बा छौड़िया माथाके पच्ची कऽ कऽ छोड़ि भौजी से देलक गोर लागले हे भगवान भौजी गोर लगै छी गोर लगै छी भौजी खुश रह खुश रह गे मेघ मे ठीके लोक कहै छै सौंसे गाँव ठीके के शोर छलै हम की जानो गेलियै नाक कटौनिया हमर नाक कटबै लए गेल रहै आ हम तऽ कहियो से ई लोक आर जे हल्ला गुल्ला कर छै से जनाना हो अफवाह उड़बैया हमरा घर में गे माई ओ भगवान ओ भगवान ऐ ऐ कुलक्षणी के जन्मे से पहिले किया ने उठा लेल हो गे my गे गे हमर से सुनतै तऽ केना जीतौ गे कुलक्षणी कुलक्षणी करम करे से पहिले नहीं सोचली रहे आ देख त सबसे गांव हल्ला चले है घर में सब में ताला मार के भर दिन भूखे प्यास ओय मुझौसी के खोजत खोजत अखन घर पर एलो तऽ हम कोन गलती काज केलियै बियाहे ने केलियै तऽ बियाह तऽ अहूँ हमरा भैया से केने छियै ने गे धोचिया बाजत लाज नहीं हो छौ एको रती आ बुढ़िया मौगी त गलो टीप बिदर क आ लेने जे तोरा संगे से नहीं आ आ जपाल के जे हमरा कपार में कसाइट के गलो से मैं जे पालकी में गेलै ने ओहिमे जगह नहीं रहे ने तऽ हमरा लऽ जैतियै रे बुढ़बक लाल रे टुनकी वाला सुन ने ने रे ई टाची वाला फौती वाला हेजा वाला मरकी वाला एक बार ना सुनै ये ये कथी ला हल्ला करै छियै तऽ लकड़ी काटै छलियै आधा लकड़ी काटलियै आधा नहि काटलियै के छै हे बाप देखी देखी महारानी के आँ? एके छै गे तोर संगे गे हमर घर वाला घर वाला ई बुढ़वा बियाह कर ली तऽ ई बुढ़वा छै गे कोनो जवान छोरा तोरा नहि भेटलो तोरा ई बुढ़वा से बियाह करके आली वएह वएह कह वएह कह आ ने बियाह करे के बाद तू एकरा घर जेबी कि तू हमरा घर एली कहू तऽ ना गेल छलियै एकरा घर तेकर बेटा पुतोह हमरा मारे ला दौड़ल लाठी लेके गे तोरा बियाह करे के मन छलियै तऽ कोनो जवान छोरा से बियाह करती आ ई बुढ़वा से बियाह करती देखे सूट मुर्गी जगह थाल छौ बुझाइ दे तो एक्सपायरी होए वाला हो अब हाँ आ लोक के बेटी रिजल्ट मार के बियाह करके होली आ तू सुन ना लोक के बेटी बियाह करे छै तऽ से घर जाइ छै का? तू बियाह कैले तऽ नाक टिक काटबै ला फेर हमरे घर में अइले हन गेल रहली इनका घरे तऽ इनकर बेटा लाठी लेके हमरा मारा दौड़ल पुतोह खापर लेने चले तऽ डरे भागि गेली तब कहाँ ले बियाह पैर संग दुखाई हमरा ठारे ठारे पैर पैर दर्द ए देखी पेट दुखाई है अखनी अभी पेट दुखाई है देखी ए सुन ने जे बुढ़बा मुनसा के आधा घंटा एक घंटा ठाढ़ होय के होश नहीं छै उ बाल बच्चा केना पैदा करतै उ एकरा जिंदगी भर साथ केना देतै हमर नाक कटा देले गे तू गे छाप के लेलिया नाक कटा बुलबक लाल अब केकरा मुंह देखेते कहू तऽ अहूँ रे सब रे भगिया तू तऽ बुढ़बक छै तऽ कतौ पड़ल रह हमर सिया टेंशन ये गे मे गे गे सौतिन के जान मारि अगर हमर सिया के जे किछो हेतै तऽ तोरा जिते नोन खिया के मारि देबो हम तऽ भैया के बिठुआ कटबै तहने ने किछु होतै भौजी गे की आज हम लोग बीत उठे छो पूरा खींच उठे छो आज ही हम पलछू लाम वाला कुल्हाड़ी लेके आज हम एकरा काटि देबो तू जल्दी हमर नजर से निकल तू ये आज ई घर छोड़ के तू सब जो एकरा संगे पटना में जाके ले जो जा जते मन छै तते चल जो लेके हमर घर से निकल ननिया। नहीं तो हमारा बीत उठे छो देखो हम छियान देबो अभी काट के दोनों के हम मुआ देबो सब दोनों के रे निकल जल्दी। भगिया जल्दी निकल कटला से तोरा इज्जत प्रतिष्ठा घुरि अइतौ नहीं आज हम एकरा शान दे छो पूरा आज काट देबो एकरा रे, तू जल्दी हमर नजर से दोनों के दोनों निकल नहीं तो आज हम गोल काट देबो दोनों के तू छोड़ हमरा घिनौनियो छोड़ हमरा चल नहीं तो तोरो काट देबो, जल्दी भगा ये सबके सामने से हमारे। चलू चलू। आज पहला बार गुलबक लाल के खीस उठल छो। जो घिनौनिया जेहन कुकुर। दोबारा अगर हमारे घर में पाँव लग जलिए ना तू सब, तो आज हम काट के आज ये तो लाश गिरा देती हो। हमर पहला बार आज की बीत उठल छो। निकल जल्दी, निकल जल्दी। आज पहला बार हमर बीत उठल छो, एने कहियो बीत न उठले। हमन सबके नाक कटा देलिए। हैं? तोरा कहै छलियौ ना घर में रखियो ओकरा, तू छोड़ली।